कोस लगलो पियास। बाप रे। आगे भीलो सरक के हमरा मारा बात खियाई तै। माथा दुखत, नहि कानू एते। आगे पड़ल जी बिस्कुट ले 2 रुपया देतै गे बेटी गे। हमरा देह में पोटा किया पोछलली आय? हमरा देह में किया 5000 के शेरवानी खरीद के लाल से देखियो, पोटा पोछलकै, पोटा पोछलकै। नेमान, केहन पोटही बेटी है का? बुरा नहीं मानल, दर दुनिया में हमरा एकेटा बेटी है, बुझली भौजी? या भौजी, नहि कानू। अकेला भर में झारा फिरबैला के हमरा लक जैतै भौजी? ओ मेहमान के कहि देबै, मेहमान लऽ कऽ जेतै। नहि कानू भौजी। जा जा, देखियो, हाय हाय, फेर पोटा पोछलकै, फेर पोटा पोछलकै। ई कपड़ा हमर खराब कर, खराब कर कपड़ा। दर दुनिया में हमरा एकटा बेटी है। आ हमर से भलियै ना, हम अहाँके बहू भलियै तऽ ना पूछ दिया, ना पूछ दिया। जा जा जा, स्या भेलियै अहाँ बहु भेलियै, ताहिके मतलब की? हाँ, देखियौ, ना देखियौ। पूछ। ओ दाइये। सर्दी के गोटी एकरा किया नहि देलियै? हाँ? नहि नहि नहि, सर्दी उर्दी नहि भेल यऽ। कनि टा कान लेलकै ने, यही से नेटा निकलै छै। नहि कानू दाइ, तबियत खराब भऽ जायत। गंदा या तोरा बिना के ना रहबौ या मायो गे। गे तोरा बकरी। माय, मेहमान। नेमान, नेमान, हमर तऽ बेटी विदा होइ छै तऽ हम कोनै छी, अहाँ कथी लए कोनै छी? हँ। माय, हमरा झाड़ा लागल है, ताहि दुआरे कनै छी। बुझी बुझी, तऽ अहाँके बोले के न चाही। कनिया, नेमान के गाछी में लऽ दियौ, जल्दी लऽ जाओ पानि लऽ कऽ। मेहमान, बज्जर खसो, अखनिये झाड़ा लागि गेल, कनि रोकि कऽ नहि राखि सकै रहियै? माय। हाँ बेटी। हमरा सियाजी के सब बात कहि दली न हमरा बारे में। भिनसरे के भूख लागि जाइ छै और खाइते मात्र झाड़ो लागि जाइ छै। कहि दै छै सब बात कहि दिए। हाँ, कहि दै छै। नहि तऽ नेमान पता चलो जे हमरा भरि पेट खाइ ले नहि मिलतो, भिनसरे भिनसरे तऽ हम भागल भागल चलि अयबै। नहि बेटी, नहि बेटी, सासुर छोड़ कऽ नहि आई। कथी बतियाइ छी मैं? जल्दी करू, प्रेशर लागल, तेज केने जाइए। नेमान, ये बात छै जे दर दुनिया में हमरा एकटा बेटी। पहिले हमरा झाड़ा फिरा दिअ, तकर बाद बतिया। कहै छी, कहै छी। हमरा कहै छी। छटपटी भेल। जल्दी जल्दी आब दही। नहीं नहीं, हमरा जाइए के नहीं जाइए। माय ये, हम लऽ कऽ जाइ छियै, ओकर बाद कहब सब बात। हमरा जल्दी लोग देखाओ, देखाओ जल्दी के नहीं। बुझी नेमानो के एते जोर तेज झाड़ा लागि कोई गेल। बात नहीं, कोई बात नहीं। जेने से ओने बहू, जेने से ओने बहू। चलो भौजी, जल्दी चलू। हाँ, चलू चलू। बाप रे बा, केनी हो गए के केनी बैठे के हमरा बता दिया ना, प्रेशर है। आब बेसी तेज दूर केने जाय के नहि है। हाँ। सुनू ने, एना करू, ओते दूर की जेबै? अहाँके ज्यादा कसि कऽ लागल यऽ, ओतै बैठ जाउ गाछी लग। लो लो लो, पानी लो। बैठ जाउ, बैठ जाउ। अरे तेरे ओतऽ ठाढ़ रहू, हमरा लाज लगे है, ओतऽ ठाढ़ रहू ना। गई माय, ठीक है या। ओतऽ ठाढ़ रहू। जल्दी जल्दी बैठलियै? हाँ हाँ। बज्जर खस, पता नहीं मेहमान माँ कथी खेना है, नहीं खेना है, सराय सराय मोह के, बाप रे बाप। हमरो गंध करैए। कहै छलै कि नहि जादे खियाबै लए दालि भात तरुआ सब तऽ आ दही धऽ के उझेल देलकै रसगुल्ला, तेकरे परिणाम है। कने भराम भराम छुटि रहल है हवा, भराम भराम। गई मिया, गई मिया, बजर खसो, ई मेहमान हमरा तऽ लागै छै कि बेहोश करि देतै। बाप रे बाप, सबके देखलू लेकिन एहन मेहमानके नहि देखलू। बिदागरी करते करते एकरा झाड़ा लागि गेलै आ झाड़ा लगलै तऽ लगलै, एकरा तनियो लाजो शरम नहि होइ है जे हम एतऽ खड़ा छियै। एहे बाप। आ बाप रे, आ बाप रे, बड़ा मेहमान। हाँ भौजी। आ भेल। भऽ गेलै भऽ गेलै भऽ गेलै। जल्दी करू ना, बाप रे बाप। कनि पानि छुआ कऽ लै छियै। दैया के दैया, आब एको सेकेंड हम एतऽ रुकब तऽ हम तऽ ऊपर पहुँच जायब। ओनिये ताकू, ओनिये एनिये ताकू, पंचुआ करै छी हम। आ एनाहि ताकै छियै मेहमान, जल्दी करू ने। दाइके लऽ कऽ देखियौ तऽ खड़ा यऽ घरसँ बाहरमे, लोक की सोचतै गाम घरके लोग? आँय, भऽ गेलै भऽ गेलै। बाप रे बाप। लिअ लिअ भौजी, जा पकड़ू। बाप रे बाप, आब हमर मन एकदम पूरा हल्का बुझा रहल है मेहमान। तखनी से पेट में दर्द होइ छल, झाड़ा लागल छल तते जोर से जे। सुनियो ना। कहू ना। कई दिन से पेट में रखने रहिए? 3 दिन से झाड़ा नहीं फिरे छलै, जहिया से हमर मटकोर भेलै तहिया से बुझियौ झाड़ा नहीं फिरलियै। मटकोर भेलै, हल्दी भेलै, बियाह भेलै, चौथा दिन चलि रहल है। दैया के दैया, ई तऽ शुक्र मनाबू जे जल्दी अहाँ करि लेलियै, नहि तऽ हमरा तऽ ओहिठिन बेहोश भऽ जैतू। अहाँ बेहोश भऽ जैतियै, हमरा कहीं पैंटमे हगा दैतै तऽ फेर दिक्कत भऽ जेतै। चलू, हमर कनिया इंतजार कर। जल्दी चलू। निम्हाल कखन गेलै गाछी? कनियो है से तेहने है लबर सटकी, दुनू ने सटल है उन्हीं जाकऽ। कखन बेर से कुबेर भऽ जेतै, कखन हम दाइ के विदा करब? जल्दी आबि गेली, आबि गेली, आबि गेली। कते लेट लगा देलियै कनिया? बड़ी दूर लऽ गेल छलहुँ आम वाला गाछी में। गाछी में चोरा के लऽ के गेलियै रहे ना, लोग देखतियै तऽ की कहतियै? सही बात। केहन अहाँ सब छी? घर में एकटा शौचालय नहि बनै छियै, धी जमा के गाछी में धरा फिराबे ला लगल छलियै। हैं, कते शर्म के बात है। साईं जी, हमर पापा बनैने छलै शौचालय। हाँ। लेकिन उ पोखर के जे माटि ढलै ना, उहे में गुरुक गेलै, गुरुक गेलै। खैर छोड़ू, खैर छोड़ू। घर से हमरा फोन पर फोन आबि रहल है, मैं हमर खिसिया रहल है, बाबू हमर से खिसिया रहल है। चल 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 चल। देखियो देखियो, नहीं करब। अगे बेटी, अरे चलू ना, लेट भऽ रहल है, गाड़ी छूट जेतै ना। नमान। हाँ। बाबा के ले जाओ। दाइये, हे लियो, दाके पानि पियाबे मेहमान। हाँ। ना लेलियै सामान? लऽ लेलियै, आ बाकी जे सामान सब है, बीत बर्तन सब। हाँ। आ पीछे से पिकअप भेज देब, सबटा सामान ओहि पर लोड करवा देबै। दाइ के कनि ख्याल रखबै। ठीक है, रखबै, ओहिके टेंशन नहीं करू, ओहिके चिंता नहीं करू। भऽ गेलै। ठीक है, गोर लगै छी। नीके रहू, नीके रहू। पाइ दिअ ना। देखियो देखियो। देखियौ तऽ गोर लगाइ नहि देबै, आँय? तऽ अपने मांगै छी, हम जेबी में धऽ धऽ दियौ ने जेबी में। तऽ भौजी, गोर लगै छी। खुश रहू, खुश रहू। पाइ दियौ ना। गे दैया के दैया, पैसा तऽ नहीं है अभी संग में। बुझियौ केहन एक नंबर के कंजर भिख मांगी है कनाय, लोक गोर लगाइ नहि दे है धी जमा के। चल चलबै, चलू। जाओ। पानी हमरा लग रखने छियै। ले। गोर लागै छी। खूब नीके रह। अरे नहीं कानू, जल्दी चलू ना। नहीं नहीं कानू, खुश रहो। गाड़ी में लेट भऽ जेतै। लेट नहीं होते तऽ आँय? चारि चक्का गाड़ी केन छलै जे उमर दवा कतऽ ने कतऽ पी खा के एक्सीडेंट कऽ गेलै। आब हमरा ट्रेन से जाय पड़तै, राजनगर में ट्रेन पकड़े पड़तै, तब जाके जल्दी जेबै। चलू। चलू। जल्दी चलू। नहीं कानबू, दाय के कनि ख्याल राखबै। हाँ हाँ, हम रखबै। अच्छा, नहीं कानू दाय माइये, अहाँ नहीं कानू। आब दाय के ख्याल राखे वाला भऽ गेलैया। ठीक छै, चलू घर, आब आराम करू।